हेलो ये कनिया, ये कहलहुँ कि जे एक गोटा सामान लऽ कऽ एलैए एकटा कूटमे आ ओ कहैया कि जे मोबाइलमे सँ टी पी दिअ तखन सामान देब। हँ, ओ टी पी। हँ, जाउ, हमरा ओसभ कहल होइए तऽ हमरा अहाँके डर भऽ गेल। हम कहलियै कि कनि अहाँसँ पूछि लै छी। कहलियै, हँ, रुकू बच्चा, हैया हम मोबाइल अनै छी। तऽ ओकरा हम तऽ अक्षर नहि चिन्है छी, किछु कऽ तऽ नहि ने लेतै मोबाइलमे। हम कहलियै, यौ बच्चा, हम तऽ अक्षर नहि चिन्है छियै। तऽ कहलक कि जे मोबाइल दिअ ने काकी, हम अपनेसँ लऽ लै छी। नहि ने किछु करतै? देबै? हँ, धियापुता तऽ एकोटा नहि छै, देखै छियै। अच्छा, सामान गनि लेबै। अच्छा, तखन ओकरा टीपी देबै। ओ टी पी। हँ, हम जाउ, हमरा ईसभ कहल होइए। हँ, अच्छा, सामान हम नहि देखलियै यऽ। हँ, खाली हम कूटमे छै, हम हैया तखन देखै छियै। कोनो धियापुताके पकड़ि कऽ अनै छियै, ओकरा टीपी दऽ के हम कहै छी।